नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। पुलिसक मिली भगत में धौनसा में अपराध बढ़ल एक कार्यक्रम में वक्ता सभा का आरोप। उम्मीदवार घोषणा कयला पर नेपाली कांग्रेस के नेतृत्व में सहमति के सरकार गठन होब नहीं सकत, शांति तथा पुनर्निर्माण मंत्री रायमाझी के कहब। सहमति सरकार गठन के लेल बैसल बैसार निष्कर्ष विहीन सम्पन्न। एनसेल के टावर में समस्या अलाक बाद धुनसाक सेवाग्राही सब मड़का में। पैकेज में सहमति भेलाक बाद मात्र सहमति सरकार बन सकत, सत्ता गठबंधन के निष्कर्ष। आ सिन्धुपाल्चोक में यात्रुवाहक बस दुर्घटना, 3 के मृत्यु, 6 गोटे घायल। पुलिस भीतर देखल गेल विकृति विसंगति के न्यूनीकरण के लेल प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक रमेश खरेल के नेतृत्व में खटल पुलिसक टोली जनकपुर में आइ आयोजना केने अंतर्क्रिया कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। कार्यक्रम में अधिकांश वक्ता सब पुलिस सब अपन आचरण विपरीत अपराधी संग मिललाक कारणे जिलाक शांति सुरक्षा में प्रगति होब नहि सकल बतौने छलखिन। वक्ता सब पुलिस सब अपराधी संग मिलकर काज कर रहल आरोप लगौने छलखिन। कार्यक्रम में जनकपुर अंचल बस व्यवसायी संघक अध्यक्ष तेजनारायण चौधरी प्रहरी प्रशासन भ्रष्टाचार में डूबलाक कारणे जिलाक शांति सुरक्षा में सुधार होबा नहीं सकल बतौने छलखिन। कार्यक्रम में प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक रमेश खरेल प्रहरी के आचरण में सुधार लाबा के लेल प्रहरी प्रधान कार्यालय अपना के खटौने आ प्रहरी सब रहल गलत क्रियाकलाप बारे जानकारी कराबऽ समेत सब संग आग्रह केने छलखिन। ओ अपन सभक अपेक्षा प्रहरी संगठन में आमूल परिवर्तन रहल बतौने छलखिन। शांति तथा पुनर्निर्माण मंत्री टोप बहादुर रायमाझी उम्मीदवार घोषणा केले पर नेपाली कांग्रेस सहमति सरकार के नेतृत्व पावन नहीं सकत बतौने छलखिन। रिपोर्टर्स क्लब आइ केने साक्षात्कार में हो निर्वाचन में आयोग में दर्ता भेल सब दल के उम्मीदवार घोषणा करे के अधिकार रहल, मुदा घोषणा करते में प्रधानमंत्री नहीं भेटत दावी केने छलखिन। मधेसी जगतकार फोरम लोकतांत्रिक उपाध्यक्ष रामेश्वर राय यादव बड़का दल सब नहीं सकला पर निवकाश देव मधेसी मोर्चा के आब पालो रहल बतबैत मोर्चा के नेतृत्व देव सेहो आग्रह केने छलखिन। सहमति सरकार गठन लगायतक विषय में सहमति जुटावा बैसल शीर्ष नेता सभा आजुको बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। बैसार में सत्ता पक्ष आ प्रतिपक्ष अपन अपन अड़ान कायम रखलाक बाद सहमति होब नहीं सकल अछि। बैसार में कांग्रेस आ एमाले सत्ता छोड़िक सहमति के वातावरण बनाबा आग्रह कला बादो एकीकृत नेकपा माओवादी पैकेज में सहमति नहीं होब धरि सत्ता नहीं छोड़ा के अड़ान दोहराने छल। एकीकृत नेकपा माओवादी सहमति सरकार संवैधानिक निकाय में नियुक्ति, संविधान सभा निर्वाचन प्रक्रिया लगायतक विषय में एकमुष्ट सहमति केला बाद मात्र सत्ता छोड़ा के बतबैत आबि रहल छल। राष्ट्रपति सहमति सरकार गठनक लेल दोसर बेर देने समय सीमा आइ समाप्त भरलाक कारणे समय बढ़ावा आग्रह करे के विषय में दल सब सहमति केने अछि। बैसार में एकीकृत नेकपा माओवादी, नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले आ मधेसी मोर्चाक शीर्ष नेता सब सहभागी रहल छल। एहि बीच प्रतिपक्षी दलक नेता सब एकीकृत नेकपा माओवादी सत्ता लम्बियाबा के खेल में लागल आरोप लगौने छैक। धनुषाक दर्जनों गाविस सब में एनसेल नेटवर्क में समस्या अलाक बाद सेवाग्राही सब मारका में पड़ल अछि। धनुषाक नकटाझीज विश्वकर्मा चौक स्थित एनसेल मोबाइल के टावर रहलाक बादो बीतल 2 महीना से ओहि क्षेत्र में पड़ऽ वाला आधा दर्जन गाविस में सेवाग्राही सब नेटवर्क के कारण समस्या पड़ल अछि। अधिकांश समय नेटवर्क नहि रहलाक कारणे सँ समस्या आयल सेवाग्राही सब बतौलक अछि। एनसेल के नेटवर्क में समस्या अलाक बादो संबंधित पक्ष कोनो उत्सुकता नहि देखौने सेवाग्राही सब आरोप लगौलक अछि। नेपाल सरकार मंत्री परिषदक बैसार सम्पन्न भेल अछि। बैसार सर्वोच्च अदालतक न्यायाधीश सहित सब संवैधानिक निकाय के रिक्त पद में संसदीय सुनवाई बिना नियुक्ति के व्यवस्थाक लेल अध्यादेश राष्ट्रपति समक्ष सिफारिश करऽ के निर्णय सेहो केने छल। सूचना तथा संचार मंत्री राजकिशोर यादव अंतरिम संविधान के संसदीय सुनवाई के बाद मात्र सर्वोच्चक न्यायाधीश आ संवैधानिक निकाय में नियुक्ति के प्रावधान रहितो संसद नहि रहल अवस्था में अध्यादेश लाबऽ पड़त बतौने छलखिन। निर्वाचन आयोग आबऽ वाला पुस 26 गते के बाद पदाधिकारी विहीन होबऽ लागल अछि त लोक सेवा आयोग लगायतक अन्य संवैधानिक निकाय सेहो पदाधिकारी विहीन रहल अछि। अंतिम संविधान के धारा 158 में रहल बाधा अड़चन फुकाव अंतर्गत रहिक सरकार राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव समक्ष अध्यादेश सिफारिश करऽ के निर्णय सेहो केने मंत्री यादव बतौने छलखिन। सरकार गठबंधन दल सब पैकेज में सहमति नहीं होबा धरि कोनो दल के नेतृत्व में सरकार बन नहीं सक के निष्कर्ष निकालक अछि। आइ भोर बैसल बैसार में संविधान सभा के निर्वाचन, ओकर सदस्य संख्या, संविधान संशोधन, सरकार गठन सब विषय के एकै बेर सहमति में पहुंचलाक बाद मात्र सहमति के सरकार बन सकत गठबंधन प्रश्न अड़ान रखलक प्रवक्ता प्रेम बहादुर सिंह जानकारी देने छलखिन। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल लोकतांत्रिक गणतांत्रिक गठबंधन के बैसार सँ विपक्षी दल सब संग के वार्ता राखत जका लिखित प्रस्ताव तैयार कयल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी आ मधेसी मोर्चा सेहो पैकेज में सहमति भेलाक बाद मात्र सरकारक नेतृत्व कांग्रेस के देल जायत काल्हि बतौने छलखिन। आजुक बैसार सँ तय केने धारणाक आधार में विपक्षी दल सब संग वार्ता हैत सेहो सिंह बतौने छलखिन। एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल माओवादी संघ वार्ता में बहिष्कार राष्ट्रीय सहमति जुटक के बात में अपने आशावादी नहीं रहल बतौने छलखिन। राष्ट्रीय सहमति के सरकार आगामी निर्वाचन के विषय में भऽ रहल प्रमुख दल सबके विमर्श के विषय में पत्रकार सबके प्रतिक्रिया दैत वरिष्ठ नेता नेपाल सहमति से देश के राजनीतिक आगू बढ़त ओहि विषय में अपने आशावादी नहीं रहल जिक्र केने छलखिन। ओ माओवादी देश आ जनता प्रति कोनो परामर्श में उत्तरदायी ढंग से प्रस्तुत नहीं भेल आ अपने पार्टी आ नेता सबके भलाई के लेल विभिन्न चाल चल रहल षड्यंत्र से ऊपर कोनो विषय में नहीं सोचलाक कारणे माओवादी देश के पैघ पार्टी भेलाक बादो देश आ जनता के भविष्य देखला पर अपना के दिक्क लागल सेहो ओ बतौने छलखिन। सिन्धुपाल्चोक में आइ भोर यात्रुवाहक बस दुर्घटना भेला से 3 गोटे के घटनास्थल में मृत्यु भेल त 6 गोटे गंभीर रूप से घायल भेल अछि। जिला के घुसकोट से काठमाडौँ जा रहल बा 2 ख 65 79 नंबर के अरनिको यातायात सेवा समिति के बस फोलिङकोट गाविस के वार्ड नंबर 6 चिलाउने में भोर 9:30 बजे this दुर्घटना भेल प्रहरी निरीक्षक सुजन राज भण्डारी जानकारी देने छलखिन। घायल मध्ये 3 गोटे के अवस्था गंभीर रहल पुलिस जनौलक अछि। उद्धारक लेल इलाका प्रहरी कार्य बाह्र विषय के प्रहरी निरीक्षक विष्णु प्रसाद लामी छाने के टोली घटनास्थल पहुंचल छलैक। नेपाली कांग्रेसक वयोवृद्ध कर्मठ नेता हरिनारायण महतो के 13म पुण्यतिथि चौनसाक लक्ष्मी निवास में मनाओल गेल अछि। करीब 4 दशक सँ नेपाली राजनीति में सक्रिय रूप सँ लागल महतो के अघन 4 गते निधन भेल छलनि। नेपाली कांग्रेस गांव कमिटी लक्ष्मी निवास के सभापति शैलेन्द्र महतो के अध्यक्षता एवं क्षेत्र नंबर 7 के क्षेत्रीय सभापति राम नरेश महतो के प्रमुख अतिथ्य में सम्पन्न भेल महतो के श्रद्धांजलि कार्यक्रम में वक्ता सब स्वर्गीय महतो के निधन सँ नेपाली राजनीति में पैघ नोकसान भेल बतौने छलखिन। कार्यक्रम में कांग्रेसक नेता डाक्टर जगदेव महतो, क्षेत्रीय प्रतिनिधि रामउद्गार महतो, रामनारायण महतो, शिक्षक महेन्द्र प्रसाद सिंह, श्री राम यादव, परमेश्वर महतो, लक्ष्मी महतो सहितक वक्ता सब महतो के योगदान बारे चर्च परिचर्च केने छलखिन। कार्यक्रम के उद्घोषण कांग्रेसक नेता अशोक महतो केने छलखिन। ईरान में शक्तिशाली भूकंप गेल अछि। पूर्वी ईरान में आयल शक्तिशाली भूकंप में पड़िकऽ करीब 5 गोटे के मृत्यु भेल त अन्य 20 गोटे घायल भेल अछि। अफगानिस्तानक सीमा नजदीक फरवला दक्षिण खारेशान प्रांत में आयल 5.5 रेक्टर स्केल के भूकंप के कारणे सयौं व्यक्ति विस्थापित होबय पहुंचल अछि। विद्युत टेलीफोन सेवा सेहो अवरुद्ध भेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। आब तापक्रम कंचनपुरक तापक्रम 21 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। पुलिसक मिली भगत में धुनसा में अपराध बढ़ल एक कार्यक्रम में वक्ता सभक आरोप। उम्मीदवार घोषणा केला पर नेपाली कांग्रेस के नेतृत्व में सहमति सरकार गठन होबा नहि सकत शान्ति तथा पुनर्निर्माण मंत्री रायमाझी के कहब। सहमति सरकार गठन के लेल बैसल बैसार निष्कर्ष विहीन। एनसेल के टावर में समस्या आलाक बाद धुनसाक सेवाग्राही सब मड़का में। पैकेज में सहमति भेलाक बाद मात्र सहमति सरकार गठन हेबा सकत सत्ता गठबंधन के निष्कर्ष। सिन्धुपाल्चोक में यात्रुवाहक बस दुर्घटना 3 के मृत्यु 6 गोटे घायल। अहिक संग एखनुका जानकी समाचार इतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।